रैप डालबै। कहि दियौ जे रैप डालै छै। अहाँ रैप डालै छियै? हँ। रैप बनैया। हँ। तऽ रैपे बना नहि। ओ कतऽ छलियै अहाँ जाय लए बम्बईमे? ए, कथी कहै, बिग बॉस। बिग बॉस जाय लए छलियै? हँ। तऽ की भऽ गेल? फेर एतऽ किया रहि गेलियै बिग बॉससँ? आब घर पर चलि आयल छियै। समस्या एक साल घर रहि गेलै ने, बात से है के। वास्तव में बात से है, जाय ला तऽ बिग बॉस अभियो हमरा रिक्वेस्ट में चलै सामान खाना पीना आ पैसा भेजलकै 45,000 रुपया, तऽ हम जा रहल छी 10 दिन के बाद, ठीके है। आ सुनलहुँ शाहरुख खान सेहो बजौने छलए अहाँके। हँ, शाहरुख खान, हँ। तऽ आब तऽ हमरा किछु की 4 आना 8 आना पाइयो भेजलक शाहरुख खान कि नहि एनाहिए? आब देखियौ, 45,000 हमरा भेजलकै भाड़ा किराया लए, की बुझलियै? हमरा जाय पड़लै बम्बई, तऽ कतऽ? तऽ बिग बॉसमे। तऽ बिग बॉसमे जेबै। बिग बॉस जहन खतम भऽ जेतै तहन जेबै ओहिमे? नहि, अभी हम 10 दिनमे जायवला छी बम्बई। पैसा के लेने। जे होइ, हम जेबै। पाइ के तऽ राखि लेने। तहन आ पाइ के राखि लेने अहाँके? आइम्बा बन्ड म्याथ सिक्ने आइम्बा बन्ड रन्डीको बाल के छ तँलाई, हिँड्न म तेरो घरबाट हिँडेर हानेर तँलाई खुकुरी तानेर म आइहाल्छ बम्बई बाटोमा तेरो। अच्छे, रैप करियौ तऽ, रैप। रैप करी? रैपे भेलै ने। तऽ हाथके एक्शन दियौ ने। एक्शन दऽ कऽ करबै तहन ने रैप। मानि लिअ, करियौ ने। के छ आइम्बा बन्ड म्याथ सिक्ने, म तँलाई धेरै हान्छ, मेरो पैसा, मेरो पैसा दिइहाल, म मरेपछिमा धेरै हान्छ, सुध्रिहाल। आइम्बा बन्ड म्याथ सिक्ने, के छ ओइ केटा, फाडिहाल्छ फायर बाटो। ई नेपाली बान्छु। हँ। भऽ गेलै, अहाँ बन्द करू ने।